अखनी तलिक गेलै या आ 3 घंटा पहिने हमरा ठाड़ा कए दै छै यार। ई तऽ सुन्दरे तते छी ने देखैमे जे तोरा हम अगाड़ी पछाड़ी करै छी। कहिया कतऽ ने डिवोर्स दए देने रही। तीन घंटा से एहिठिना ठाड़ा छियै आ पहिने फोन कए दै छियै। एतऽ आबि कऽ ठाढ़ छलियै तऽ तऽ के छी? ई हमर भाय छियै। हमरा आँखिमे अनहर जाली लगबै छै, इएह छी अहाँके भाय? ए, हमर दीदी काका के बेटा, दीदी के बेटा भाय नहि छै? तऽ दीदी के बेटा भाय जी, दीदी कहाँ बियाह हम आयल रहे? नहि आयल छलै, बाहर चलि गेल छलै कमबै ले। पढ़ै छह? हाँ, पढ़ै छियै। कते में? 12 में। एते दिन से 12 में पढ़ै छह, भूस खोलबा? ए, देखिए 18 में पुग जेबै। यो जा। तऽ जेतै ने, भाय छियै, दै ले एलै तऽ जेतै ने घर। अनंग कथी ले बाजै छियै अहाँ? अही आरू कथी पढ़े ने छी आरू? ई टैटू छै, टैटू, टैटू बुझै छ? अनपढ़ गवार मूर्ख आदमी की अखनी के जाने गेलै फैशन टैटू के छियै मतलब। ई। ई तऽ लफुआ जोकान लगै छै, एकरा दरवाजा पे नहि लए जो। ए, हमर बहिन के घर छै तऽ हम नहि जेबै? दोसर दिन आइ जो अखनी। अखैने जेतै घर, चल बाय। रख दे दे जो तोरा घर पे जा के बोल जो दे दे। ओकर बाप के माइन ले नहि अपन बैग ले घर। जो। ओ ओहिनांगे नहीं तो भऽ मन जेतै। मेजबान आबै तऽ एहिना व्यवहार करै छै तब ने एकरा एकरा ओ बियाह नहि के घर बुझै छै, ओते बुद्धि नहि छै ओकरा, छओ पाँच ओते नहि जानै छै, सुधगर लोक छै। ओकर बात बुझै छै कि कथी। हे, एते दूरा मेजबानी एल है के आंगा नहि जुड़ै छै तोरा? ए, अंगा नहि जुड़े तऽ तू ई बुझै छै कते के महग है ई? ई पिन्हना आँय? छै, ई बड महग कपड़ा छै। बुझै छै, तू ई देखै छी फकटिया पिन्हने छै सएह बुझै छै? अखनी के छौड़ा आँय? छौर लोक एहिना करै छै। कतबो महंगा छै तऽ गंजी चांगा के तरे में रहते। जा की बुझा गेल आदर ना, सत्कार। जा जा, अपन घर बुझै छै लेलहा बोका आदमी आ भाषण करै छै। ले चल। नहीं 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 जो तोरा अपन जो घर में रही हम नहीं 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 जेबही। जो चला ना, खा नहीं, लिया तब नहीं जेबो जो। तोरा घर में, तोरा घर में खाइ ले जाओ, जा तो अपन बात अपने कहिया। कहियो भात खाना छी जीवन में? हे नहि, ओ भूखले रहै छै। आँय ऐ ना, ओ भखर के छौड़ा, ओकरा नया खून छै अखनी। ओ एक नंबर के ओ छौड़ा रुसल फुरल रहै छै, घरे में ककरो बात नहि सुनै छै, ईर्षा छै ओ कम नहि। आ तकरा यहाँ 4 गो बात कहलिए, आँय ओ केना के जेतै अंगना? तऽ नया खून के छोड़ा छै तऽ एकरा पुरना खून के छोड़ा में के खून के फेंटा फेंट कए देतौ। नहि गौ, एकरा हम की कहबै? हे अना सुनू तऽ, हमरा तऽ जे कहै छियै कहबे करै छियै, हम सहि लै छियै, हमर घरवला छियै ने, लेकिन हमर भाइयोके यहाँ नहि छोड़ै छियै। ओ कतेक धनिक छै ओकर माय बाप, यहाँ हमर खानदानके तऽ जानबे करै छियै जे कोन मातबर घरके छै आ कतेक संस्कार छै। हँ बुझलियै, तते मातबर घरके छियौ जे सिटी पे के पठा दै छै। चल। आते दिन जे भेलै हमरा गेला तहिया से यहाँ कहियो नहेलियै नहि, कपड़ा लत्ता नहि खिचलियै। अच्छा नहेलियै ने? हे पूरे बकलेले जकाँ लगै छियै। जोर सार मौगिया, एहि जिंदगी से मरि जेबह से नहि होइ छौ। हे तोरा की गेलियो रे? आब तऽ तोरा भैयो कहै तऽ हमरा लाज होइ छै। किया ये बौआ, किया लाज होइए कहै तऽ? हे छोड़ा के किछो नहि केलियै, एना किए बाजै छी? अपना कनिया छौ डील डाल मे आ ओकर झोरा तू बोकने छियै। अड़ोसी पड़ोसी लोग देखते तू इएह आना संस्कार सुनू, सिखबै छी। आना सुनू बौआ, झोरा बोकना छै तऽ की भए गेलै? हमरा पेटमे दुखाइ छै तैँ ने ओ बोकने छै। आ एकटा बात कहू तऽ, दुइ प्राणी छियै, जीवन संगिनी छियै, हमर दुख ओ नहि बाँटतै, ओकर दुख हम नहि बाँटबै तऽ केकरा कहै छै घरवला घरवाली आ जीवन साथी, से कने कहू तऽ? तऽ प्राणी इएह छियै तऽ नौकरे बना लिअ। हे, बैग बोकला से नौकर भए गेलै, जाइ बैग छै? बगला से नौकर भए जाइ छै रे। आँय? अपन जो तोरा जा मर्जी से अना सएह सुनू, कर, इएह खातिर मौगिया। कहै छै। तोरे जो ने जा मर्जी से सएह जे करियौ। धिया पुता के कने पढ़ि लिख ली, बुझलियै? पढ़ल लिखल रहती तऽ बुद्धि ज्ञान यहाँ के रहतू, दिमाग ओते तेज रहतू, लेकिन पढ़ल लिखल तऽ छियै ने। नहि छै एकरा खानदाने में कोई पढ़ल लिखल नहि छै। चल। ए, तू ही बड होशियार छी, बड पढ़ल कहाँ दुनू। नहि छियै पढ़ल ताहि दुआरे बौआ नहि किछो बुझै छियै। घोड़ा बोकना छियै हम आ तोरा कथी ले की होइ छौ? ना हमरा कथी ले कुछो होतै, जो जहाँ मर्जी तोहे सएह हे, कर। नहि बुझै छै किछो, छोड़ि दियौ ओकर बात। हम घर में जे छै ने, हँ इएह लोग के विचार, हंसी संस्कार। खुशी दुनू देखैए प्राणी लेल कोइ लोक हँ, चाहै छै। घर अपन घर परिवार में रहै छै ने। बियाह से पहिले एना कहाँ रे? जो ने रे मैं छीनू छी तोरा देखना छियौ ने हम। नहि बुझै छै किछो, चलू छोड़ि दियौ, चलू। ओ छौड़ा चलि जायत ने गाम ये हरे तरत नहि ने। ये ओ बड़ पढ़ल लिखल छै। बारहे में पढ़ै छै तऽ तते पढ़ि लेलको। 12 क्लास कम भेलै। हाँ तऽ कते भेलै? 9 में से जे अगाड़ी गेलै तऽ 12 भेलै से है ने? 9 में से ने एस एल सी दए दै छै 10 11 12। ओते हमर नहि छै पढ़ल। अहाँ अहाँ पढ़ल रहतियै तब की छलै, हमर नसीबे ने तेज रहतियै। गै मैया गै, गौ बाबू सब यै, घर दुआरिमे नहि रहै छियै यै? ई जे यै गै मैया गै, हगि देने छै ई कुत्ता, हगने छै कि नरिया हगने छै आ बकरी भेमहारी या कहियो बढ़ै नहि देलियै जहिया से हम गेलियै तहिया से यै। ए, जहिया से अहाँ चलि गेलियै ने, हाँ, तहिया से हमहूँ शांति के खोजी में चलि गेलियै। शांति? हाँ। के छै शांति ये? शांति के खोजी में। ए, के छै शांति? ऐ। हम नहि रहै छी तऽ छुछुनरा जकाँ छुछुआ घुरै छी बदर खसुआ आँय। ए, शांति ऊ शांति नहीं कोन है। शांति? तोहर बाप शांति, तोहर महतार शांति आँय? हम नहि रहै छी तऽ गौ बाबू गौ कोइ अड़ोसियो पड़ोसियो बुझना छौ। ए, शांति मतलब एकांत जगह में हम तपस्या करे ले चलि गेलिए से शांति के खोज में। तोरा में न कोनो छड़ी शांति नहीं ने। जय श्री राम बजरंग बली पवा पशुपति नाथ हनुमान बली, हम गलत काम पाप नहीं कह सकै छियो। मतलब अहाँ घरमे नहि रहै छलियै, मतलब ओ कथी कहलियै? शांति शांति तपस्या में चलि गेलिए जंगल। अच्छा, नाम शांति नाम नहि लिअ। शांति से तोरा नानी बेटी के छियो नाम। कोनो छौरी के हेतै, कोनो मौगी के हेतै शांति नाम, ओकर से हमरा बड़ एलर्जी छै। नहीं, हम शांति में चलि गेलिए तपस्या करे। कहै छियौ तोरा शांति नाम नहि ले। तऽ कथी कहबै ओकरा ले? तपस्या करे लए गेलियै। हाँ, कही ने, तपस्या करऽ गेल छलियै से कही ने। ये हमर चाभी ने आबै छै। एकटा तपस्या भगवान के भक्ति। हाँ। मे तऽ अहाँ मतलब हम जहिया से गेलियै तहिया से अंगना घर नहि एलियै? नहि, नहि आयल छै। नहि देखै छी खर पतर जनमि गेलै। जनैमे नहि गेल छै। एगो बात कहब? हँ। अथिया यहाँ तऽ तपस्या कर लिए, भगवान के भक्ति में कते शक्ति छै तऽ अहाँके तऽ पता भऽ गेल। अरे खूब पता, साक्षात भगवान के देखै छियै हम। अहाँ अखनी नैन में नैन मिला लेबै तऽ साक्षात भगवान के देखै लगबै अहाँ। तऽ सुनू ने, कहै छी एहि घर दुआरि बेटा बेटी तऽ छै नहि अपना दुनू प्राणी। हुआ नहि दियौ, तकलीफ हेतै पृथ्वी पर, कियाकि बेरोजगार भए जाइ छै लोक, पढ़ियो लिख के कोनो काम नहि छै। ताहि दुआरे दुनू गोटा जे छै एके ठिना रहबै, धिया पुता पैदा नहि हुआ देबै। बेरोजगार नहि, अपन वंश बढ़े नहि तऽ ठीके छै, लेकिन एगो बात कहब, हमरा एहि राजकाज से मन भरि गेल यऽ, हमरा दिल मन नहि लागे, हमरो मन होइ छै सा नहि सा शान्ति नहि नहि तपस्या। हाँ, तपस्या करू। हाँ, तपस्या करै लए मन होइए जाइके, तऽ हमरो लए के चलू। तऽ चलू। चलू। छोड़ि दियौ घर पथार, भगवाने भरोसे चलू, छोड़ि दियौ। अपन लऽ लेतै कोइ। हाँ, हाँ, हो जेतै, सब भगवान के कृपा। चलू, हमहूँ भक्तिए करबै, चलू, राम राम जपबै।